अहाँ सब मैथिल के हम साजन झा ठारी ग्राम से एक बार फेरो से स्वागत करै छी। ई जगह के नाम है कमलादित स्थान। आब तऽ अहाँके कतौ गाँव घर में कुआँ देखे के लेल शायदे कतौ कतौ भेटै छै, लेकिन एतऽ कुआँ अइ। मैया खोलू नयन कनी। अहाँ सब मैथिल के हम साजन झा ठारी ग्राम से एक बार फेरो से स्वागत करै छी। अहाँ सब में से बहुते गोटा के पतो हेतनि, बहुते गोटा के नहियो पता हेतनि कि ठारी ग्राम के पृष्ठभूमि पर बहुत बेसी महत्व रहलैया और इएह पहलू से अहाँ सब गोटा के अवगत कराबै लए हम ई चैनल पर एकटा सीरीज लऽ के एलहुँ हेँ। ई सीरीज में हम ठारीक जते भी ऐतिहासिक स्थल छै ओ सब के सामने प्रस्तुत करब। जते भी ऐतिहासिक स्थल छै ओकर बारे में जानकारी देब, ओकर इतिहास, ओकर ठारी के विकास में योगदान, ओकर वर्तमान स्थिति, ओकर जते भी चीज छै इर्द गिर्द में सबके बारे में बतायब। और ई सीरीज में जते भी वीडियो एतै ओकर हम अपन चैनल पर एकटा प्लेलिस्ट बना के दऽ देब। और ई सीरीज में जते भी वीडियो छै एक साथ देखबाक अइ तऽ हमर यूट्यूब चैनल के प्लेलिस्ट में जाके देख सकै छी। चलू आब देखबै छी। ठारी के सबसँ ऐतिहासिक जगह में से एक जगह पर आबि गेल छी। ई जगह के नाम है कमलादित स्थान। तऽ इएह रास्ता कमलादित स्थान की ओर जाइ छै, तऽ हमहूँ सब जा रहल छी एखन ओते। ई जे खरंजा देख रहल छियै ई सीधा अहाँके चलि जाइ छै कमलादित स्थान की ओर। हमर अगल बगल जे देखैत हेबै ई सब खेत छै, बहुते उपजाउ खेत छै ई सब। आ एकर बगल में गेल छै अहाँके नहर वाला गादि गेल छै, मतलब पानि, तऽ ओ एकरा उपजाउ आओर बनबै छै ई खेत सबके। बहुत एहिमे अनाज सब उपजै छै। चलू आब जँ जँ हमसब आगू बढ़ि रहल छी तेना तेना देख रहल छी जे आब अहाँके ठण्डाके समय छै तऽ ई सब अपन बकरी सबके लऽ कऽ जाइ छथि घर पर। चलू आब मंदिर पर पहुँचै छी तहन देखबै छी अहाँ सबके। चलू आब देखाबी अहाँ सबके आगू के दृश्य। हमरा सबके हमर दोस्त आलोक जी सेहो छथि, तऽ चलू हम दुनू गोटे मिलके जते हमरा सबके जानकारी अइ ओकर पूरा बतायब अहाँ सबके। चलू आब चलै छी। आब तऽ अहाँके कतौ गाँव घरमे कुआँ देखे के लेल शायदे कतौ कतौ भेटै छै, लेकिन एतऽ कुआँ अइ, देखियौ पानिओ अइ, देख सकै छियै साफ पानि अइ। हम सब मंदिर के प्रांगण में पहुंच गेल छी। मैया खोलू नयन कनी, हम सब बालक हाथ जोड़ का, हम सब बालक हाथ जोड़ का माथ झुको। देख सकै छियै ई हमर मित्रो छथि। आब चलू मंदिर पर चलै छी। हम सब मंदिर पर पहुँच गेल छी, हमरा पीछा में देखते हेबै। तब अहाँ सबके आब हम बताबै छी कि मंदिर के की इतिहास छै और एकर की ऐतिहासिक महत्व छै। चलू। सबसँ पहिले हम अहाँके बताबऽ चाहब, एहि मंदिर के नहि केवल धार्मिक महत्व छै बल्कि एकर जे छै से ऐतिहासिको महत्व छै। तऽ हमसब एखन आबि गेल छी मन्दिरके ऊपरमे, मन्दिर प्राङ्गणमे छी आओर आबू अहाँके आब हम बता दी मन्दिरके इतिहास की छै आओर एकर नींव केना पड़ल छै। अहाँके ई मन्दिर प्राङ्गण देखि कऽ लगैत हैत जे ई धार्मिक स्थल छै, छै हालाँकि एकर ऐतिहासिको महत्व ओतबे छै, किएक तऽ जखन नान्यदेव जे दक्षिण भारतके राजा छलाह हे ओ मिथिलाञ्चलमे अयलाह तऽ ओ मिथिलाञ्चलमे अयला बाद अपन राज्यके विस्तार केलनि। तऽ ओहि कड़ीमे ओ जखन बंगालके सेन वंशसँ युद्ध लड़लथि, ओहिमे विजय भेलथि, तऽ हुनकर जे प्रधानमंत्री छलखिन हेँ श्रीधर दास, ओ युद्धके जितलाके बाद ई मन्दिरके नींव रखलथि आओर ई मन्दिरमे लक्ष्मी नारायण मूर्तिके स्थापना केलथि। आब हम देखाबै छी अहाँके ई मन्दिरके संरचना केहन छै आओर ई मन्दिरमे जे मूर्ति छै ओकर की इतिहास छै, कोन शैलीसँ ओकर निर्माण भेल छै। तऽ सबसँ पहिले हम अहाँके देखायब जे ई जे अहाँ पाथर देख रहल छियै, ई कारी पाथर, एहिपर अहाँ देख सकै छियै कि प्राचीन शैलीमे गङ्गा आओर यमुना भगवतीके मूर्तिके उकेरल गेल छनि। हालाँकि ई जे छै से आधुनिक शैलीसँ निर्माण कयल गेल छै आओर ई जे छै से ओहि ढाँचाके अन्दर एकरा एकरा जे छै से एकटा स्थानमे देल गेल छै। लेकिन एकर कारण ई छै जे किएक तऽ ई मन्दिर बहुत पुरान अछि तऽ बहुत साक्ष्य नष्ट भऽ गेलै आओर अहाँ सबके तऽ बुझले हैत जे जखन ई ओहि समयके बात छै जखन उत्तर भारतमे इस्लामिक आक्रान्ताके आतङ्क रहै, ओहि समयमे जे इस्लामिक आक्रान्ता सब छलै मूर्ति पूजाके विरोध करै छलै आओर जतऽ कतहु मन्दिर या प्राचीन मूर्ति देखै छलै ओकरा सबके खण्डित कऽ दै छलै, किएक तऽ ओसब मूर्ति पूजाके विरोधी छलै आओर धार्मिक रूपसँ एते सहिष्णु नहि छलै। अहाँ सब जे कोनो एखन एतऽ ढाँचा देख रहल छी, संरचना देख रहल छियनि भगवती भगवानके, ओ खण्डित अवस्थामे छै, एकर वएह कारण छै। आओर राजा नान्यदेव जे छलाह हे ओ ई जगहके अपन अपन राजधानीके रूपमे सेहो बनेलथि। कहल जाइत अछि जे ओ एहि जगहपर 27 टा पोखरि खुना कऽ एकर किलाबन्दी केलथि आओर एतय अपन राजधानीके नींव रखलथि। आब ऐतिहासिक रूपसँ एहिमे मतभेद छै या फेर जे किछु छै ओ इतिहासके बात छै, लेकिन ई गामके जे प्राचीनतम इतिहास छै हम ओहिपर एक झलक ओहिपर बस हम पर्दा डालि रहल छी। आओर अहाँसभ देख सकै छियै कि हमर आसपास मन्दिरके नवनिर्माण छै, खेत छै, खलिहान छै आओर ई प्राचीन मूर्ति सब एहि सब जगहसँ भेटैत अछि। इएहके आसपास जते कोनो पोखरि अइ ओहिमे खुदाइ भेलै या फेर कोनो एहन प्रकारके मौका एलै जाहिमे ओ माटि हटायल गेलै, तऽ ओहि सबमे सँ मूर्तिके अवशेष प्राप्त होइत अछि। हमरा पाछू अहाँ देख रहल छियै पूरा मैदान जे पूरा एकदम उपजाउ माटि अछि, किएक तऽ कारण ई छै जे एहिके बगलेसँ एकटा सुवर्णी नदी गुजरै छै आओर ओ नदीमे गादि अबै छै हर साल बरसातमे, आओर ओ गादिमे एतेक पोषक तत्व रहै छै जे एतुक्का माटिके पूरा पोषणसँ भरपूर कऽ दै छै आओर एतऽ काफी उपजा होइ छै। आओर आबू आब देखाबै छी अहाँके हमसब जे प्राङ्गण कते पैघ छै आओर प्राङ्गणमे की सब होइ छै, कोन कोन मन्दिर छै। प्राङ्गणमे जे छै नवनिर्माण सेहो भऽ रहल छै। चलू आब अहाँ सबके दुर्गा मन्दिर देखाबी। हमर गाममे जे चैती नवरात्रा होइए ओ इएह स्थलपर होइए। चैती नवरात्रा एते होइ छै। तऽ ई अहाँके पहिले छलै अहाँके एल्बेस्टर सबके छलै फूसेवला, आब लेकिन अहाँके एकरा पूरा पक्का संरचना बना देल गेलैए। चलू आब ओहि मन्दिरपर चलै छी। देख सकै छियै कते बढ़िआँ आब लगतै एतऽ। पहिले तऽ ओते बढ़िआँ नहि छलै, लेकिन आब अहाँके बढ़िआँ लगतै। अबैवला जे चैती नवरात्रा हैत ओहिमे एतऽ आओरो धूमधामसँ एहिबेर चैती नवरात्रा मनायल जायत, कियाकि एतऽ पक्का मन्दिर बना देल गेलै। मन्दिरके पाछूके दृश्य अइ। ई प्राङ्गण अइ। बाल मुकुन्दम। कते बड़का मन्दिर बनायल गेलै एहिबेर, देखियौ। हमहूँ एतऽ बहुते दिन बादे एलहुँ हेँ, भले ही हमर गाँव अइ ओहिसँ नहि मतलब छै, लेकिन हमहूँ बहुत दिन बादे एलहुँ हेँ एतऽ। आब अहाँ सबके देखबै छी आगू जे मन्दिर छै ओहि सबपर लऽ चलै छी। ई हनुमान जीके छनि मन्दिर। एतऽ अहाँके किछुए साल पहिले एतऽ अहाँके एकटा नया निर्माण भेल मन्दिरके, कल्याणेश्वर नाथ महादेव। तऽ आब चलू ओ महादेव मन्दिरपर चलै छी। चलू आब ओ वला मन्दिरपर लऽ चलै छी अहाँ सबके। कल्याणेश्वर महादेव। ई बड़का टा पाथरके टुकड़ा, बालुई पाथरके टुकड़ा, आओर एहिपर जे आकृति उकेरल गेलै ओहिसँ लागि रहल अइ कि प्राचीन मन्दिरके कोनो संरचनाके हिस्सा छल जे बादमे या तऽ ध्वस्त भऽ गेल या तऽ आओर इतिहासके सङ्गे इहो संरचना सब टूटैत चलि गेल। इहो आसपास अहाँ सब पाथर देख सकै छी। इहो सबसँ लागि रहल अइ जे ई प्राचीन मन्दिरके कोनो ने कोनो हिस्सा छल, संरचनाके हिस्सा छल, किएकि एते यहाँ देख सकै छी एकरा केना उकेरल गेल छै। आओर ई सबसँ एतऽ पूरा प्रमाणीकृतिसँ अहाँ कहि सकै छी तऽ पहिले भव्य मन्दिर छलै, आब ओ केना टूटल की टूटल ई इतिहासके बात छै। अहाँ देख सकै छी पहिले प्राचीन मन्दिरके कोनो संरचना छल। आओर अहियोसँ बड़का बड़का पाथर छै जेकि ओ इनार लगमे छै, तऽ आब इहो पाथर सबके देखाबी अहाँ सबके। पाथर सब अहाँ देख सकै छियै से एक समयमे विशाल मन्दिरके संरचनाके हिस्सा छल। आओर एतऽ पाथरे नहि बहुत शिलालेखो भेटल छल। ओ शिलालेखसँ सेहो पुष्टि होइत अछि जे एतऽ पहिले नान्यदेव राजाके शासन छलनि हेँ आओर हुनकर ई केन्द्र रहल छलनि हेँ। आओर हमर आसपास अहाँ देख सकै छियै खेत खलिहान आओर विशाल संरचना सब। एतऽसँ आब हमसब निकलै छी घरके तरफ। आइके लेल बस एतबे, फेर मिलै छी अगला वीडियोमे। वीडियोके लाइक कऽ दियौ, चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, फेसबुक पेज पर देख रहल छी पेजके फॉलो कऽ दियौ आ शेयर केना नहि बिसरबै, कियाकि अहाँके बहुत प्राचीन ऐतिहासिक स्थल अइ, तऽ जिनका नहि पता हेतनि जे बाहरमे रहै छथि हुनका सबके पता चलि जेतै। अहाँ सब शेयर कऽ दियौ। फेर मिलै छी अगला वीडियोमे। धन्यवाद।